हम बहुत आह्लादपूर्ण भावसँ कहै छी, बहुत प्रसन्न चित्तसँ, बहुत प्रसन्नता भऽ रहल हँ। मैथिलीमे बहुतो पेपर एलै, केओ 30 दिन चलि कऽ, केओ 20 दिन चलि कऽ, केओ 90 दिन चलि कऽ बन्द भऽ गेलै। आओर ई अनवरत चलि रहलैए, ससमय चलि रहलैए, निर्बाध रूपसँ चलि रहलैए। कोन? मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आओर एक वर्ष एकर पूरा हुअ जा रहलैए जे 26 दिसम्बरके भऽ रहलैए। एहिमे आदरणीय शास्त्री जी द्वारा आओर ई प्रेस परिवार द्वारा हमरा आमंत्रित कयल गेल हँ। हम निश्चित रूपसँ ओहि दिन आबि रहल छी। अपने सबसँ आग्रह, अहूँ सब जुटी आओर मैथिलीके जे एकटा मुकुट जकाँ ठाढ़ मैथिल पुनर्जागरण प्रकाश, एकरा हमसभ हृदय हृदय हृदयंगम करी, एकरा आत्मसात करी, ताकि हमर भाषा विकसित हो, नेक्स्ट जेनरेशन एहिमे आकर्षित हो, जे एहिसँ दूर से एहिमे संलग्न हो। धन्यवाद।